अरे किछो बुझै छी बाप जनम काम करना जी कहियो पानि और दही ने ओहिमे का पानि गिल भए तऽ बादोमे दए देबै ने हँ पहिने मिलबै दए ने। 7 पौड़ी 8 मरले तब तोरा आर के जन्म भेलो। रे कनी मोन लगा के काम करी, जन सब दिन जली रहे जे। देखी त। भेल ना अलदा पानि। मोटर चला के दही ने। आ मोटर चला के पानि देब तऽ पूरा देहला जेतै, कभी कभी मछली पूरा बर्बाद कऽ देलकै। आ चारू घर से बांध दै छी से कथी छी? तऽ पहिले बांध दिअ। पानि दिअ ने। भाग गेलै, ओकरा दाब ने ताग लागल है। और कतौ काम करना छी कि हमरे टा कपार खा लेली तोरा आर का? ए रेजुआ। हाँ। और कतौ काम करना छी कि हमरे कपार खा लेली? या काल ना छलियै हो। झूठ बात नहीं बाज। काल ना छलियै लाभ न। ए मिस्त्री जी है ए नहीं आता। अपना लगे बेल लूले सुन देबो ना। ना हम पूछे छी, एकटा बात कहू तऽ कै टीन लगे छै गिट्टी, कै टीन बॉल आ कै टीन सीमेंट से एकरा आरके बुझल छ? बुझल यऽ, बुझल। हाँ, बुझल छै कि। कहियौ ने तऽ। 1 टीन बालू, 5 टीना सीमेंट आ 2 टीना गिट्टी ने भैया। 6 टीना गिट्टी लागै छै ने। हाँ, 6 टीना गिट्टी आ 1 टीन बालू। ओहि ना कहने रहू। तऽ ले करोड़पति घाटा लगेतै सब। रे आइ जे साँझ तक करबै, सुन मिस्त्री जी। हाँ। आइ जे साँझ तक करबा से क्या ले बुझली। हाँ। कल से तू दुनू आदमी हमरा साइड पर नजर नहीं आना चाहिए। तू थोड़ा एकदम मिस्टेक काम करैत रहै छी ला, तोरा हमरा नहि बुझैके चाही। तू तोरा कहै छी ओकर नाम आ ओ कहै छै तोहर नाम, तू अढ़ाई अक्षर में पढ़ल छी दुनू टा। अच्छा, एना करू मिस्त्री जी। हाँ। अहाँ अपन काम करू, एकरा आरके बड़ा आइ भरि दिन करा दियौ, एकरा भरि दिन के जला दे के पठा दियौ। काल्हि से एकरा आरके राखे के जरूरी नहीं छै, जाओ। ठीके छै, काल्हि से दोसर लाबबै। हाँ। ले करू करू, चल जल्दी करू। तोला कहैत रहै छी, हमरा बते गलबला दे है तऽ तू कान बंद कर के सुनैत रहै छी या। तऽ तोरा हम खाना ले ना छह गिट्टी दिया 6 टीना। हाँ। आ 3 टीना सीमेंट दिया आ 2 हाँ, टीना। हेलो, आ तू 3 दिन के काम एठना मात्र जे बुझलियै, लिंटर ढाल का तकर बाद अहाँ के काम है, अहाँ टेंशन नहीं लिअ। तोरा अरे काम पकड़ लेलियै, हम ठेकेदार आदमी छियै, मान लिअ 60 दिना काम नहि पकड़बै तऽ लेबर मैनेजमेंट केना के हेतै यौ? जुलूम बात करै छियै यार, एक दिन ला अहाँके की भए जायत? तऽ पानि होइ छै तऽ अहें टा के लागी पानि होइ छै, आओर के लागी पानि होइ छै? आ काल्हि से काम ओतै होइ छै, आधा लेबर मिस्त्री ओतै रहै, लिए राखू, माथा खाइ छै यार। ये अहीं से काम करै छियै? हाँ, अहाँ कतऽ एलियै अहाँ? ए हम एलियै एखनी कि उ जे भाषण जे देलकै बजट भाषण का। हाँ। तऽ वएह सैलरी बढ़ल छै तऽ अहाँके ठेकेदार से बात करै लए एलियै। ठेकेदार ओतऽ बैठल छै, देखै छियै। हाँ, तऽ जाइ छी हम ठेकेदार जरे बात करै लए। बाली खलहूस ठेकेदार छै ने, हाल तऽ भाले कलै मानल छै। भाषण जे देलकै ने, ओहिमे सबके तनख्वाह बढ़ा देलकै, तऽ अहाँ सनके नहि बढ़ेलकै ने? ए। की भेल? के छियै अहाँ? हम एकर कनिया छियै। आ तऽ कनिया छियै तऽ घरमे गपशप नहि होइए ख्याल? घरमे तऽ गप हेबे करतै ने। बजट भाषण भेलैया, सबके तनख्वाह बढ़ेना छै, ओ सुन के तनख्वाह बढ़ा दियौ। ओ जेहने रोगी का मन भाव तेहने वैद्य फरमाव। जेहना कहै छलियै तोरा आरके तहिना जवाब लए गेलो। कनिया छै तोहर? हाँ। ई कोन बजट भाषण? कते पढ़ल लिखल नेता छियौ? हमर कन्या पढ़ल छै हो। हाँ तऽ पढ़ल छै तऽ नेता छियौ ई? नेता नहि छै ताहि से कथी? हाँ। अरे भाई, नेता रहू कि मिता रहू कि छोड़ रहू, साइड लगू ने, काम करे दियौ ने। काम बढ़ रहल छै, मिस्त्री के मसाला नहीं छै। मालिक। काम बढ़ जाइ छै तऽ अपन काम करू तऽ या तऽ तनख्वाह बढ़ाओ या तऽ काम काम छोड़ के जेतै हमर घर वाला। ककर तनख्वाह बढ़ाओ? लेबर सुन के तनख्वाह। ए लुइर भास कहे ने तनख्वाह बढ़ाओ। अच्छा, लुइर भास नहि छै तऽ ओहिना एतेक अथी मसाला सानि रहल छै सएह हाँ। ने? लादू सा के बेटा पादू सा 9 मन के खरीदे या 25 मन के बेचे या सेहन लुइर या। हे, कहि दै छी, एतेक मोड़ि मोड़ि के काम करै छै, देखो हमर घर वाला कते पसीना चुबि रहल छै। हाँ तऽ पसीना चुबि रहल छै तऽ घर वाला के घरे में बिना होक के आज अगाड़ी में के भोजन दियो, जाओ। हाँ तऽ या कथी? एको थाना बैठल आ दै छै, बोल से खाते आ नहि खाते करै काम ताम, चल उपाय। आ भौजी की कहू एको गिलास अभी तक अखनी तक चाय नहीं पियल के। केहन बजे से काम ए, कराबै सुन, लए सुन, चढ़ चढ़ के काम हाँ? करबैया। अने सुन, ई वार्ड अध्यक्ष में खड़ा छ? नहीं। ई बजट भाषण, ई रेट, ई 500 1000, ई किया ने बाजै छै? हम सुनलियै जते सरकारी कर्मचारी सब छै ने, हाँ। ओहि सबके तनख्वाह बढ़ि गेलै। हाँ तऽ सरकारी कर्मचारी छी तोरा आर का? नहीं, प्राइवेट कर्मचारी। तऽ हमर परिवार महिला सबके सदस्य छियै ने हम। महिला सबके सदस्य छियै तऽ सदस्य लए कही जेतौ आ तहूँ चलि जो। हाँ तऽ चलि जेतै तऽ की बात दुनिया मे करना। काम नहि छै और कोनो? अरे भाई, तऽ हम एकरा छानि के गेलहुँ आनै लए। हाँ तऽ नहि करतै काम। यौ राखू तऽ बेलचा, चलू तऽ अहाँ चुपचाप 500 मे काम करै छै, चलू। ए, करबे पुलिस के फोन? हाँ तऽ काम पुलिस कर के देगा। फोन करबै तऽ की सीमेंट करियै के तऽ जाम पुलिस? हेतै तकर ठेकेदारी तू ही लेबही। हाँ तऽ तनख्वाह बढ़ाउ ने, तन काम छोड़ि के अरे जाइ छै। आबै बेर में किया ने कहलियै तनख्वाह बढ़ाओ? आबै बेर मे अहाँ गेल छलियै हमरा घर पर तनख्वाह लागल से। बढ़ाओ। हमरा कहै छै खा पी के 400 टका देब। खा पी के 400, 500 मे से 400 पर चलि एलै आब। 400 नहि, 300 कहने छियौ। हाँ नहि करतै, 300 मे घरे मे रहतै। नहि करतै, देखिए जे केना के नहि करै छै। हाँ तऽ करू अहाँ पुलिस लग फोन, एक हे रे। फोन करू। हमके भेज लै छै के? हे तऽ लए के आ भेज। हेलो। हमहूँ देखै छियै पुलिस की करि लै। प्रहरी कार्यालय, देखिए 2 बोरा सीमेंट के हमरा जाम कए देलकै। एकर बहुरिया जे छै से इतना धक्का मारि कऽ ले जा रहल छै लेबर के। अहाँ यहाँ देखबै रे, ले जाइए तऽ केना के चलि जाइ छै। हाँ जाइए तऽ तऽ लए के जेबे करबै की, चल। जाइए तऽ केना के चलि जाइ। बाबूजी। हाँ। कहलो ठीक के मैं पुलिस लोग फोन लगा देलकै ठेकेदार साहब। ठीके में लगा देलकै फोन। हाँ, 2 घंटा तो बहुत चल से काम कर दिया ना, पुलिस वाला जे माले है ना पूरा दे हाथ के तोल दे। ठीक है, मैं ठेकेदार साहब के ना बहुत दूर तक पहुंचते भौजी। तऽ ले 2 घंटा रहल छौ ना। आइए तब काम कर ले। हाँ। काल्हि से नहीं आइए। 300 में के आबै छै आब काम करे ला? हाँ। हेतै, ले कर ले, तऽ हम जाइ छी की साँझ में चलि आब आ काल्हि से नहीं आब एकरा में काम करे ला। हट। हेतै, लिअ। भाई, मोबाइल ला के दो ना। हाँ लाउ, हम लऽ कऽ जाइ छी। यो ला दो। लाउ। भैया, आज कैले काम, काल्हि तो नहीं अबै ठेकेदार साहब का कहबै कि तब हिसाब वाले के हमरा पैसा दे दियो। तब पैसा मांग ले। काल्हि से तोरा हम राखबे नहि करबो, एहन बेलूरा सका नहि राखबे। मिस्त्री के तुरंत मसाला मिसल मिला के दे, जल्दी दे। बहरिया कंट्रैक्टर अपना खलासी। तऽ हमर भैया नहि बुझै छै तऽ कनिया हेतै ने कहै लए। कनिया बुझै छै तऽ कनिया के कही ने एकरा घरे में पैसा दे तू। 1000 टका फकट में आबै छै? टका गाछी में बारै छै रे? तऽ सबके दुनियादारी के रेट बढ़ले तऽ नहि कहता। हाँ। हाँ तऽ तोहर रेट नहीं बढ़लै या दुनियादारी का। सरकार गरीब गुरुआ के रेट नहीं बढ़बै छै, जकरा पैसा छै तकरे रेट बढ़बै छै, बुझली? तऽ आइ कोला तऽ लोग नया आदमी के 500 टका दै छै ने। हाँ। हाँ तऽ 500 टका दे, खाना दै छै फकट के। मोहरिया मोटा के चकरा गेल छौ तोरा, देखै छै देह पर माछी अथी जे बुलै छौ। इएह ठेकेदार साहब देलियै नून गलहा दालि आ थौ दिन कोनो थुआ दिन आ भात छला चौले। हाँ तऽ लेबर के केहन खाना होइ छै? मजिस्ट्रेट छी तू रे, मजिस्ट्रेट? हाँ। तो चुपचाप काम कर तो चल। हाँ। चुपचाप काम कर, साँझ दागा तकर बाद अथी करिह भाषण। फकट में आबै छै टका, ए बाप रे बाप। अ मिस्त्री जी, हम दोसर साइड पे जाइ छी, बुझलियै? एकरा आरके 5 बजे तलिक छोड़े के नहि छै। अरे मसाला सट से कम छोड़बै। हाँ, मसाला जाब तलिक सटते आ परसू खिना जे छै दोसर साइड पर काम करऽ पड़तै। हाँ ठीक। 4टा लेबर भजिया लेब। अच्छा। हम चलै छी। जाओ। एक बेर हिलबिही, पता चलि जेतौ। तऽ बिना हिले काम भए जेतै? मतलब आइ ठिना से ओनो माथा नहि हिलियै से कहलियो। ना कोनो बड़का नवाब ले हरदम इंग्लैंडे वाला भाषा बोलैत रहतो, बीबीसी लंदन पकड़ लेतो ना। ए बहुते पढ़ल लिखल छै तऽ बजतै ने हो। तऽ पढ़ल लिखल छै तऽ बुझा के बोलते ने ला कि अपने ना बुझ देते तऽ हेतै ला साला फलाना। जल्दी जल्दी काम कला आबिते रहबै।